नाटक जे केने यऽ, अहाँ सब जे एतेक जे नाटक करबै छियै, सबटा अहाँके खेल यऽ, बुझलहुँ ने? की करबै अहाँ? अहाँ की कहने रहियै जे तोरा हम बिजनेस, तू गाँवेमे रह, तोरा हम बिजनेस करै लए पैसा देबौ। ओ तऽ कहैए जे हमरा भैया कहने छल जे हम तोरा देबौ जतेक तोरा बिजनेस हेतौ से। हँ तऽ ठीक छै, तऽ आबै छै तऽ हम कहै छियै। चलू ठीक छै। आँ यौ। कहलियै भौजी। कहलियै अहाँ। कथी कहलियै? अहाँ जे कहै छियै हमरा भैया कहने छल जे गाँवेमे रहैके लेल हम तोरा बिजनेस करै लए पैसा देबो, ओ तऽ कहै छल जे ओ से नहि कहने छल। ओ अहाँके ई कहने छल जे तू चल बाहर कमाइके लेल, आ जँ तू किछु बिजनेस करऽ चाहै छँ तऽ तू किछु दिन कमैहन, तऽ किछु पैसा हमहूँ मिला कऽ देबौ, किछु पैसा तूहूँ मिलैहन, तखन बिजनेस करिहन। हँ, तऽ अहाँ किया, अहाँ तऽ झूठ बाजि रहल छियै। झूठ बोलै छियै? माने भैयाके 2 महीनासँ हमरा टारि रहल है। सएह तऽ कहि रहल छी, भैया टारि रहल यऽ कि अहाँ हमरा सबके मूर्ख बुझै छियै? हँ? जायके अगर रहते बाहर तऽ हम चलि नहि गेली रहे। जायके रहते तऽ चलि नहि गेल रहिते तऽ किया नहि, हम जायब? झूठ बोलै छी। किया जायब? हँ। हँ, अहाँके बुझै छियै भाय करिते यऽ सब चीज। यौ, अहाँके बिजनेस बिजनेस अहाँके सबटा बहाना छी। नहि। बुझलहुँ बहाना ने? माने बहाना करै छै, 2 महीना से इंतजार करै छै। तऽ जे बहाना करै छै। बिजनेस करे वाला, जे काम करे वाला रहै छै ने, से अपनो कमाइ छै। आइ अहाँ कहै जतेन से भाय कहलियै चल चल, आ ओतेन से अहाँ जैतियै तऽ अहाँ बुझै छियै दसे दसे हजार के रुपैआ कमैतियै, तैयो आइ 3 साल हाँ, तऽ कते हमरा जल्दी कमैतियै अहाँ? दुकान खोले के है, आ ई नहि हम साल साल भर काम जल्दी करब। अहाँके दुकान खोले के तऽ हमरा घर वाला के तऽ गाछ छै ने, जब बैसा के तऽ खुएबो नहि दैके मन करत, छलै तऽ घरो कहब छलै, ने तकर कि बाद हम नहि घुमियो है सोलि पैसा। देत। कतऽ से देतौ पैसा? हम कहै छी नहि देतै पैसा, अपन व्यवस्था हाँ, करू। तऽ खोलि के बोललक ने, माने दू हाँ महीना से तऽ हमरा टाइम हाँ रहल। तऽ खोलि कऽ कहि देलहुँ, अहाँ अपन व्यवस्था करू। हाँ तऽ बुझलहुँ ने? हाँ तऽ दैके मन नहि है। हाँ, आ बुझि गेली, सब दैके मन चीजके नहि। व्यवस्था करू, खेनाइसँ लऽ कऽ आ पहिरनाइ तकके, बुझलहुँ? हमरा सबके पास नहि ओते। एक तऽ सोचै छी कि अपने कमाए, माने हम दोसरामे काम हम करै अपने नहि चाहै पचास छी। हजार रुपया सूद पर मे उठेने छी, तकर पैसा हम नहि एखन तऽ तक नहि तऽ देलियै। अहाँके कहत हँ पैसा लेब तऽ नहि देब? सएह तऽ कहै छी। कमा के लौटा देब। तऽ हम अपने उठेने छियै, तकर पैसा हम देबे नहि केलियै। कतऽसँ हम देब बिजनेस करै लए अहाँके यौ? हँ, कतऽसँ देब? जे काम केनहार रहै छै ने, से पहिलैये से अपन जोगाड़ केने हाँ रहै तऽ छै, आब टाइम आ नहि। दोसरके हाँ। कंधा पर बंदूक राखि कऽ नहि चलबै छै। हाँ तऽ आब हमरो बुझलहुँ पास टाइम ने? नहि है। हमहूँ दोकानके दोकान खोजने छियै, ओहो एना लागि तऽ जायत। हँ, तऽ खोजने छी तऽ जाउ ने, करू ने, केओ हाँ तऽ रोकलक? जाइ छी हम हँ अपन जमीन बेची। जमीन अपन बेच हिस्सा। कोन जमीन बेचबै यौ? खेती खेती बेच जाइ मतलब छी। कमाइ ने अहाँके घून लागल यऽ, अहाँ जमीन बेचबै? हँ, कमाइ अहाँ ने सब पैसो अहाँके नहि लुल्ही देबै। लागल हाँ यऽ। तऽ अहाँ सब कतऽसँ पैसो देब नहि हमसब देबै। पैसा? कतऽसँ तऽ देब अपन से हिस्सा कहू बेच ने। जाइ छी, अहाँके हिस्सा नहि बेच जाइ छी। अपन हिस्सा अहाँके हिस्सा जे करै छी, बाप गेल अहाँके छोड़ि कऽ हमरा घर वाला पर मे जे तू ही पालिहन, तू ही पोसिहन। हँ, आ ताहिके बाद अहाँ एतऽ अथी तऽ कऽ कहतै रहल जमीन छियै? बेच के हम खा लेबै? जमीन बेच कऽ बिजनेस खाय करबै, हँ ओहिसँ कमा तऽ लेबै। अहाँ चाटि जेबै, अहाँ जमीन बेच कऽ अहाँ नहि, हमरा चाटि पर जेबै। विश्वास नहि। बुझलहुँ ने? कथीके विश्वास? की आइ तक कमा कऽ देलियै जे विश्वास हेतै से हाँ तऽ कहू ने? हाँ तऽ ज्यादा हम हँ मुँह नहि लगाब, जाइ छौ हम मुँह नहि अपन लगाउ। ग्राहक खोजि कऽ छोड़ जाउ ने, बैठल बेच नहि कऽ रहब। देखियौ ने के ग्राहक हाँ के देखियौ बेटा केना नहि बजेने आउ बेचबै आ अहाँके तकर डर नहि से हम की तऽ नहि सब तऽ कऽ पैसा लेबै दिअ, तखन पैसा दिअ। नहि देब पैसा। हाँ, नहि नहि देब देबै तऽ कतऽसँ जाइ छी, देब? देखियौ केना नहि हँ बेचै जाउ ने, ग्राहक। बेच कऽ देखियौ ने, बेच कऽ देखियौ।